सजनी हमर देखू एक नजर, बिजली ना ने गिराऊ दिल पर, हम यही के दीवाना छी, दीवानी हमर देखू एक नजर, देखू एक नजर। यो वही के तो देखै छी, केकरा देखै छी ये नहीं त से है हमरे देखित रहब, ओइ सार करिकवा के नहीं देखब। यो ओकरा जरे आब कर झुमरा जरे आब केला जरे घुमा लागे, ओकरा जरे जे जाय छलियै त हमर साथी सब बड्डे दूसै छलै हमरा, कहै छलै अपने एते सुंदर छी गोर छी आ उ करिकवा जरे बोलू घुमै छी, तोरा बोलू चिकन नहीं भेटी हो के। अब अहाँ जरे जेबी घुमला त कति आ कते क्यूट लगी दुनू के रंग छबे कली करिकवा का आ कहां बोकला, अब बोकला अब बोकली तब ने मैच खाता है। अरे सार बोकला बोकली हम चिकवाने रे सार, तोरा त बोकले लेखा रेतबू एक दिन। गई बोकली गई कते प्यार करी छलियो तोरा हम, गई सालो नहीं लगलो भुला गेले गे सत भातरी सनम, वादा वादा कसम सब तोड़ ले गे सत भातरी सनम, सालो नहीं लगलो भुला। कौन सारे ना को लेका काई काई करे है ए नहीं चिन्हलिए नहीं तो हमरे मजनू को वा काई काई करे भातरी सनम सारो ने काई काई करबे। चलो ऐसे चलो के अचरा में लिख के लेने ने जो नंबरवा फोनावा पर कहिए गे हाल समाचारवा, ई भुला के त आइ हम बीचे बीचे फाड़बै, ऐसे पहिने हम ओकरा घरे जाइ छी सूचना द दिया तब कटबै सार के। बाऊ हो ओते माथा दुखै पंखा में ठंडा दे कहलिए या गोबर गणेश के से पंखा के पैसा नहीं बर्बाद करू, कूलर की लूट ये क्या नहीं जला। कूलर कूलर पर हम किन दियो आय, हम विदेश खाते छी गाय, विदेश खाते छी से कूलर किन दियो हम। वो क्या ते जब माथा फटे है तो जखन को फिकर नहीं पहला फटे है हमरा मालूम है, माथा आवे चिकरे वही दुआरे माथा फटे, वो ना वही से न गर्मी से न। पंखा में 25 से 3000 लगा के कौन फायदा, कूलर किन लीतै त हमर माथा आराम। तोरा नहीं तोरा त हम फ्रिज में मुड़ी के घुसिया देबो ना तैयो तोरा ठंडा कैसे तू बुझ छी मदबा हम बुझ कहां फ्रिज जो किन के दै छै सोने मुड़ी घुसिया लू आय। तोरा हम फ्रिज लाब देबो गाय गे, तोरा हम फ्रिज जे लाब देबो तो मुड़ी जे घुसियाबे तो मुड़ी के नस भज तो जाम चल जेबे सीधे शमशान। ये तू है चाहे छी कहने रहियो अते नीक से तू पैसा रहे ओइ बीच में किन लै छी त मौगी के शख बार भारी, मौगी जब मर जेतो त दोसर मौगी त क लेबे। ए दोसर मर्दबाजी गाने छी हम जे टिकटॉक में पैसा पटबैत रहली छोरी मौगी आर के आ कुछ पैसा होएगा के त घर वाली चिचियाइत रहल त ओकरा दिमाग ठंडा करे लागी कूलर किन देली। यहां मर्दबा नहीं नीक ए गे तू जइयो ना हम ना ये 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 रे हटा ना की बे आई हो तोरा सबके मन में कथि छौ हैं आई उठा ना कथि भेल कथि अर्जुन कथि कोन बात तो अपन भाई के समझैबो कि नहीं समझैबो? हमर भाई को कथि केल हमर भाई हो कथि नहीं केल कि से पूछा ना कथि नहीं केल कुआ हमर लव छीन लेल को ये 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 हसो ओनी के बात करू हमर मर्दबा अंदर भजत नहीं तो। अरे भाई कतु छीन लेल को त कनी देर ने अभी हम मान ले हम फुसला फुसला के मंगा देबो। ओ कथि खेलौना है जे मंगा देबो तू? हां हम समझा के छी मर्दबा नहीं बुझैये लव छीन लेल की मतलब जकरा से अर्जुन प्यार करैत होते ने हां ओकरा होते छीन लेने अपन भुल्ला छौरी। हां छौरी देखो भैया ये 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 हम सुहर दे मुहे कह लियो गा तो अपन भाई के समझा ला। हम तो वही ला कली सार के खसी लेखा या नाक के छपैट देबै, लेकिन हम कली नहीं बुरबक वाला काम हम नहीं करबे, पहले गार्जियन के हम सूचना the दै छी तेकर बाद हम छपेंगे अच्छा जे नहीं जे ओकर छोड़ल को नहीं my मर जाय तो छोड़ रुपचन भैया हम सार के डायरेक्ट हम अंदर स्पॉट का हम डायरेक्ट काट देबै। हां काट देबै हम भुला के समझा देबै ऐते नै इहो समझते हमर घर वाली समझते जब हसमे में बड़ धार जो भाई जो मने रात हम पछा लाग के पटैली आ तब उ सार पटा लेलक नै हम ओकरा बिछोड़ कर देबै अर्जुन से मिलान कर देबै जा करा देबै नै करा देब ए ओना कर न भाई तो उ अब ओकरा भ गेल तू दोसरो कर लेबे ना। हां ना नहीं कुछ करते या नहीं कुछ हे ये अर्जुन दोसर कथी हरेक माल है जे हम दोसर जाके किन लेब मुँह सुंदर रही थी भैया त नहीं गम होते दोसर पता लेती जो जो भाई जो है जे कर कतना हम आप बुला के कहब कहब से है बुला के हम समझा बुला सहित दुन्नू के हम घर वाला के कुछ नहीं करना जाओ ना कथि खेल के गई हम खून कर गए मर्दवा बड़का चले मर भाई शक्ति साबित रहा देखनी कौन कौन कांड करने फिरी आओ और चुनमा के गर्लफ्रेंड के छीन लेल को तोर भाई बोला कि गर्लफ्रेंड जो चलो रे जब तो हम विधवा भ जती। अरे सर छिल्ला कई रे त हमरा आई आबू घरे आबू घरे सार के चल सर ना पर हम कह देबी रे ते सार के ओकरा रे त हमरा केला हम गलती केने छी कोन हम गलती हम कूलर किन देबो तोरा तू नहीं हमरा कूलर सिखा दे गए नहीं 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 ना फोन चला कहू चल लाग देता ना के छपटा देती यहां के सुपना खा बन जती यहां कथि के चल कूलर किन देला किन दे हम कूलर किन देब अहां के कूलर किन दू तब हमर जुनवा के कभी हमर घर वाला के गर्दन नहीं लेकिन ओ जोर से नहीं बाचल कतऽ चलि गेलै छोरा तखनिए कहलकै माय गे रोटी भुजिया बना दे खैबै आ कतऽ गेलै नहि गेलै मोन तऽ होइत रहैया ने एकरा ए कतऽ हुरहुर आबि जाइ छै। हम अहीं लए जाइ छलियै अहाँ के एगो बात कहलियै अहाँ तेवर में कैले बजै छियै तेवर में बजबै सबसे पहिने जाके अहाँ अपना बेटा के समझा। हम अपन बेटा के समझैयै? हाँ। कथी केलकै हमर बेटा समझैयै? कथी केलकै जो छोरी जोरे हम प्रेम करै छियै। हाँ। वो जब बातचीत करती रही नहीं। हाँ। तू पिछाड़ी से जाके गाना सब गबैत रही एहन एहन गाना गबैत रही नहीं से बात छोड़ दी। आइए तो गाना गबै तो कथी भ गेलै हमर बेटा के तो गुनगुनाय के बानी है। गुनगुनाय के आदत हब नहीं तो कभी घर में गुनगुनाय लागी। हम सब रोमांटिक मूड में रहे छियै आ उ पिछाड़ी से जख्मी वाला गीत गाबि गाबि के हमरा सबके मूड फसिया दी हब। ताहि दुआरे कहि दै छियै बेटा के बियाह होय से पहिने सीधा सार के हम छोड़ देब। सलाम मुझे कह चुप बेटा के समझा लेब न तो ओकरा साथ साथ नहीं अहूँ सबके की से की भ जाए। बेसी धमकी नहीं दियो बुझलिए कि ना? ठीक है हमर बेटा आबै है तुम समझाबै छी एकरा अहाँ धमकीए समझू। हमरा लव के बीच में जे केओ होती ना हमर बापे केला नहीं रहे सार के ओकरो छोप देब। ए तो तते लव असवार या पिट्टी बर के जान सब नहीं है का लव करे। चुपचाप रहो जतने के छै ततने बुझू अपना बेटा के समझा ले। हाथ नीचा कर के बाजू जाओ त सा बेसी बाजू नहीं तो सर के हम गर्दन तोड़ दी। आग जे नेसना हवा आग जना एकर गर्लफ्रेंड के उठा के लाल हमर बेटा तहिने करे। ऐ छोरा कैलु दुनु लव वाला बात सब करत रहे बीच में जाके गीत गुनगुनाइत रहे इहो लफुआ भ गेलै। कहलियै इंसान बनतै इहो इंसान नहीं बनतै। कहाँ बही आब दे आइ ततारबै नि एकरा त फेर कैल ये ये कथी कते रौदा में कैला छरपटाइ छी चलू ना। तू चुप भ जो नहीं तो पूरे गर्मी तोरा हम झाड़ देबो मोगी। तू चुप भ जो गर्मी दियो अथी कोना सर जखनी अबै जखनी अबै हम दरवाजे पर हबे। खाइ के नहीं खाइ खाइ के नहीं खाइ हमरा नहीं खेबे नहीं खेबे हम मर जाओ हम मरू। कथी भेलो केला मरबो भैया कथी भेलो कथी तोरा मन में मरबा दी रूपचन के कटवा दी सार दोसर सार कोन सार तोरा कटियो ओइ सार के त हम काटि देबै। सर खुनिया मन में खुनिया मन में तू सर हम ना हंसबे ना हंसबे ना हंसब नाम हंसैबे करत की लोग के बहिन बेटी पगड़ी खसबी आ ई छौरे भका भाइये भका पगड़ी खसै। कोन कर्म केले रे सर कथी केले सर तोरा हम पढ़बै ला पठबै छियौ कि दोसर के लव छीन ला पठबै छियौ? लव छीन ला पठबै ला आ ये अर्जुन के लव करा छीन लेलियै या तुमको लाज बुझ नहीं होय उहे कर पड़ै छै। तोरा अपना नहीं हौ अपना नहीं हौ दोसर के बुझै जाइ छियै ये कथी खेलौना है खेलौना से ओकरा भ जाइ त नीक रहतै। ओइ छौरी के छिलन छौरी के त गोबर कनी बात नहीं बुझैत रही बात। ए छौरी तोरी के चक्कर छोड़ पढ़ाई लिखाई पर ध्यान दे। इंडिया पठा देबो हम इंडिया इंडिया धान उ खाते इंडिया जेबे पंजाब। हां पंजाब जेबी हम अबै छी तब जेबै। कतऽ चल ले सब मार झगड़ा करबे देख जे कर्म करै छै उ बढ़िया नहीं हो कान भो जाए बुझे उ सब बात। हां देख हमरा नहीं बुड़बक बना छौरी मौगी वाला चक्कर में हवा हम केना के केना के तोरा हम पैसा दै छियौ आ ई चक्कर सब करबे त कथी करबे रे साहब कथी करबे पैसा नहीं दियो सब अकल ठिकाने लग दी। भैया हम कहीं का यो रे छोरा नहीं आबै छै दिमाग चल खराब कर चल हम अबै छै में फेकू ना एकरा बेसी मन चढ़ गेल चल घर में मर्दवा के पकड़ा के ध देनी आ हमरा मर्दवा गोबर गणेश खाली उ बुझबे नहीं करे लब छिनक के मत छी आप चल घरे ने बंद कर देबी। हां कु बंद कर नहीं सार तो लब छिनते रे हम खून हुआ चल वहां नहीं हाथ मत चल। ओइ सार भुल्ला के यते हिम्मत हमरा माई के जाकर धमकै लगा आ तहु में उ सार हमर लभो छीन लेले हाँ कनिका धार ही अथी भऽ गेल की धार पिजा लै छियै ओना रेतमे टाइम लगतै पिजा जे जेतै सार के एक के बाजी में रेतिए देबै आई आरे पारे सार के हमरा ला मजनू बन लिया तो छोड़ देलिया हमरा ला भैया ला जाके धाक धमकी दे गया सार के तो छोड़ भी नहीं हम आई त आरे की पारे होते आ या तो वो बच सकैया तो ओकर मम्मी मन्नत होते मान ले कि हमरा के कुछ छोड़ छोड़ देबे तोरा मन में की हो तोरा मन में की हो अच्छा तोरा एना कहने छलियौ कि छड़ा के घर में रखिए घर में सब बाहर नहीं जेते केना बाहर निकल गेला कैला ये अहाँ के भाई कथि गाय भैंसी हा से खुट्टा में बांध के रखिए तो तोरा हम कथि कहै छी कथि के घर नहीं खोलिए घर खोलिए तब छड़ा उड़ान मारलक या हमरा झाड़ा लागल हा हम कहली जाओ टॉयलेट में तो टॉयलेट में हमरा नहीं हा गाय हा चौरिया में जाए तो जाओ छोड़बो नहीं काट देखिया कमर कने बॉम्बे कसे चल लगाई माइल आई है बमिया आई है भैया आन दिन छोरा नहीं कहै छलै से हम जाइ छियौ पता लाबै लए आइ हँसुआ लऽ कऽ गेलै पता लाबै लए हमरा नहि बुझाइए पता लाबै लए गेल की भुला धमकिया के गेलै से बात हम कहलियै एकरा ताहि खातिर हँसुआ लऽ कऽ गेलै हमरा सेहो बुझाइए देख भला आदमी के काम हौ त हमर लव लौटा दे तोरो भला आदमी के काम हौ त हमरा लव के पीछा ना छोड़ दे न त खून कर पहिने हम पटेलिए कि तू ईश्वर चल मत लाना चाहै छियौ कह दे कथि कथि जा कथि तू हंसै लाइला आइला खसरी कर लेगा खुल कर तू हमरा खुल या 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 बुला या सर बुझाइ छलियै हम कथि छी कथि रे छोड़ गलत छोड़ रही कथि रे रे सर के हम बना दी पकड़ो ना सब वाले हां अपना पकड़ ले अर्जुन के लव छिनात सर भुला के लव पता कत ना दबाओ छोड़ी लागिए ना करै छी तक तो चुप सर ई हां छोड़िए लागिए ना कर नाइन बेर के हवा नहीं सब आ छोड़ी लागे मरैयो कथि करब बेटा कथि खून है नहीं नहीं उ छोड़ी कथि है जे दुनटा मरै छ दू ओकरे पर आइ प्रधान ए ए ए ए देख देख अते ये मतलब साक्षी में सर मार दी छी सा के हम चुप कर ये पहले शांत होता तोहर बाबू केना के छीन लेलको चुप एको ना लड़ाई कर तो दोनों का पिटबो पहले बाप से कहू ना की कहियो माई दोस्ते जान के ल जाय छली जिगरी जान के हम अपना गर्लफ्रेंड जोड़े आ से ई सार केना नी केना क हमरा मोबाइल में से नंबर ल लेलक आ तो भी सार पटा के एकने अकेले रंग लीला करिया नहीं भैया बात सुन लिए हम तोरा कहै छियो कथि कह हम तोरा कहै छियो ओकर मन छलै सर करिकवा पर हम नहीं रही हमरा पर रही तैमे हमर कोन गलती है गलती है तोरो गलती हो दोनों के साथ गलती हो हम दोनों के बात बुझ गेलियो एकटा बात कर दोनों ओइ लड़की के छोड़ हां केला क्यों तोर दोस्त हो तू सुंदर से देखा छी तू दोस्त के धोखा देबी तै दुआरे छौरी ए चुप उ छौरी तोरा दोनों के धोखा दियो हां तोरा दोनों दोस्त के धोखा दियो छौरी छौरी के छोड़ दे तू दोनों दोस्त जेना खेले छले जेना पढ़ा जाय छले जेना के सब एकटा बात हमरा कहू अर्जुन मां के छोड़ लगे छोड़ी ना आ एकरा पट गेल के काल के दिन में एकरा नहीं छोड़ते कथि गारंटी है लाज नहीं दोस्त के साथ धोखा केलको आ तोरो साथ करतो त हो गेले उ छौरी बीच में नहीं आते बुझ गेली ना हां हम बुझ गेली ओकरा समझाबे ना चल ठीक है भाई तू त नहीं जेबे ना नहीं कान पकड़ कान पकड़ कान पकड़ हमर बात मानै छै त आ गला लग दोस्त के कि दोस्त हमरा से गलती भ गेलै आ माफी मांगियो दोसर दिन गलती नहीं करब हेन से चीज करू के गला मिला देखो बे वो नहीं जाए है रे एना भी ना रे ऊपर में आबी ना गला मिला दोस्त हमसे सॉरी गला मिल गा के गलती भ गेल ये ना कह हां कहिया दोस्त I am so sorry हमरा बहुत गलती भ गेल आई के बाद एहन गलती नहीं तू कहि रे कुछो उ कथि कहते गलती नहीं केना है ठीक है नहीं कोनो बात हमहू सॉरी मांगे छी अहाँ भैया के गेल रही काटला भ गेलै ना आई दिन बाद झगड़ा नहीं करी देखी देखी सुन अर्जुन भुला तू दुनू पढ़ा में बड़ बढ़िया छी हमरा मास्टर कहैया बदमाशी में बुआ बढ़िया नहीं बन हमरा ने नाम कमावे के तू दुनु पर हमरे टोला के कहते एगो हमर भाई एगो अर्जुन कहते ने के कहते हां रुपचने गांव के ही दुनु। हां चलू दोस्त कोचिंग में बात करे जाय छी कभी ऐसे भूल होइते। जो चल एगो छौरी लागियत की कहै छी हमरा नहीं छल था ई लव छीन ले ई हमरा कहले छौरी छीन लेलकै ग बुझलिए। आइ काल्हि सतभत्री सनम सब होय है ओकरे चक्कर में ई दुनु बेचारा पड़ गेल छल। वो कौन सनम जे सात सात गो बॉयफ्रेंड रखलक आ कहलक हम एकटा तोरे से प्यार कर छु बाबू बुझल। हमरा आर के त घर वाली के देखै छी त दुनिया के मन करे भा थू केना सुंदर हमरा नहीं अरे नहीं सब नहीं न होय चलू ना चलू ना रौदा लागल चल चल बड़ रौद लागल चल सार सब गमछो के धुइन देला कनि गमछा खींच देम।